जय मिथिला, जय गणेश जी। अखन हम अहाँ सबके एकटा अद्भुत दृश्य देखायब और अपने जे पीछे देख रहल छनि गणपति बप्पा मोरिया। और बहुत जल्दी 17-18 तारीख से अपना सबके बीच गणेश पूजा आरंभ हेतै, गणेश चतुर्थी के पूजन हेतै। और बता दी जे ई जे दृश्य देख रहल छी, जे मूर्ति देख रहल छनि भगवान के, से कोतवाली चौक के देखा रहल छी। और कोतवाली चौक पर ई मूर्ति के देख के अंदाज लगा सकै छियै जे ई कतेक दिन से बनि रहल हेतै। और एतऽ कलाकार सेहो छथिन जे बना रहल छथिन मूर्तिकार, हिनका से किछु बातचीत करब और हिनका से जानऽ चाहब। भैया, अपना कनि खड़ा भऽ जेबै। जय गणेश जी। जय गणपति पप्पा। अपने सब जे ई एतेक गढ़ि गढ़ि के ई मूर्ति बना रहल छी, एतेक सुन्दर बनेलियै यऽ, कतेक दिन से ई काम चालू छै? एक सप्ताह से छै चालू। अच्छा, एके सप्ताह में एतेक बढ़िया बना देलियै? जी हाँ। और एहिमे लगभग क्या टेलर माटि लगा देने हेबै? क्या टेलर, एक एक ठेला लगले। क्या ठेला लगते? एक ठेला। एक ठेला में भऽ गेलै। अच्छा, अहाँ सब अहाँके आवास कतऽ भेलै? चूड़ी बाजार, मधुबनी। और अपन नाम? पप्पू महतो। सबसे पहिने बता दी जे पप्पू महतो भैया के नाम छनि और चूड़ी बाजार के छथिन। अगर अपनहु सबके मूर्ति कला के कोनो जरूरी पड़े, मूर्ति के जरूरी पड़े, तऽ हिनका से अवश्य संपर्क करब। हिनकर मोबाइल नंबर स्क्रीन पर चलि रहल अछि, एहि चीज के अपने सब नोट कऽ सकै छी। और बता दी जे ई जे गणपतिये पूजा नहि, विभिन्न तरहके पूजा पाठ होइत रहै छै। मिथिला तऽ पूजे पाठके धरती छै, एतऽ विभिन्न तरहके पूजा पाठ होइत रहै छै। सब पूजा पाठमे मूर्ति बनायले जाइ छै। और हम बात करै छी, एकटा भैया आओर छथिन। भैया, जय मिथिला। जय मिथिला। अपने के की नाम भेलै? कनि एक बेर अपन नाम बता देबै। शत्रुघ्न महतो। शत्रुघ्न महतो। और भैया, अपने के आवास कतऽ भेलै? चूड़ी बाजार। चूड़ी बाजार। चूड़ी बाजार के शत्रुघ्न भैया सेहो छथिन। और देख रहल छै अखन देवो के देव महादेव के ई बनि रहल छनि, प्रतिमा बनि रहल छनि, मूर्ति बनि रहल छनि। और बता दी जे पूजा पाठ के समय में सबसे पहिने अगर कोनो भी पूजा होइ छै तऽ गणेश जी के पूजा से आरंभ होइ छै। गणेश जी के प्रथम पूजा होइ छनि, तकर बाद गणेश जी के पिताजी महादेव छथिन, हिनको प्रतिमा बनि रहल छै। ई वीडियो बतेबाक हमर इएह छलै जे अपनहु सब अगर पूजा पाठ करै छी, श्रद्धा से करू। और गणेश पूजा आबि रहल छै, अवश्य कोतवाली चौक के ई दुर्गा गणेश पूजा के देखे ला आउ। और कलाकार के आवश्यकता पड़े तऽ भैया से अवश्य संपर्क करू। नीचा में स्क्रीन पर नंबर चलि रहल अछि, नंबर नोट करू। धन्यवाद।